दिल्ली के चांदबाग के ई जे पछिला जे घर देख रहल छी, कोनो साधारण घर नहि, कारण ई आरोप लागि रहल छै जे आम आदमी पार्टी के पार्षद ताहिर हुसैन के ई घर छै और एहि घरसँ जे छै से तमाम तरहक षड्यंत्र जे छै से इएह घरसँ रचल गढ़ल गेल छै। और राजीव जी कहै छलाह हे जे ड्रोनसँ जे तस्वीर लेल गेल छै, जाहिमे पेट्रोल बम या इत्यादि तमाम तरहक जे चीज छै, या फेर एहिठामसँ जे पत्थर रोड़ा आदि आदि जे छै से तमाम एहि एरियाके शान्ति भङ्ग करबाक जे एकटा बहुत बड़का षड्यंत्र जे छै से इएह घरसँ रचल गढ़ल गेल छै। आओर निश्चित रूपसँ याद कऽ कऽ जे छै से राखि सकै छी जे जे विजुअल सर्कुलेट भऽ रहल छै ओ इएह घरके विजुअल छै। आओर हमरा सब ग्राउंड जीरो पर एहि दुआरे अपने लोकनिके कहने छलहुँ जे सबसँ बेसी एहिठाम अहाँके मीडियाके जमावड़ा आओर सबसँ बेसी एहिठाम अहाँके जे सेंट्रल फोर्सेस या फेर ओकरा बाद जे छै से सिक्योरिटी जे छै से सबसँ बेसी डिप्लॉयमेंट अहाँके इएह ठाम छै। तमाम तरहक मीडियाके जमावड़ा आओर ओहि जमावड़ाके पाछाँ एकेटा कारण जे छै से आम आदमी पार्टीके ई पार्षद ताहिर हुसैनके घर आओर एहि घरसँ जे छै से तमाम तरहक षड्यंत्रके बात जे छै से आबि रहल छै। हालाँकि एखनो आम आदमी पार्टीके ई दावा छै जे ताहिर हुसैन पर जाहि तरहक जे छै से आरोप लागल छै ओ आरोपमे ओ शायद जे छै से ओ पाक साफ या फेर कहि सकै छी जे ओ अहाँके बेदाग निकलता, लेकिन जे स्थिति छै ओ स्थिति केहन छै से अपने सब देख सकै छियै। ई वएह चांदबाग पुलिया छै जाहिठाम आई वी के अंकित शर्माके जे छै से मारिके एहि नालामे फेंक फेंक देल गेल छलनि हेँ आओर इएह ठामसँ जे छै से अंकित शर्माके लाश एहिमेसँ निकललनि। लगातार अपने सब देख सकै छियै जे एहिठाम जे फोर्स सब छथि ओ स्थानीय जे नागरिक सब छथि या मीडिया कर्मीके आब सेहो एहिठामसँ जे छै से जाइके लेल जे छै से कहि रहल छथि। चूँकि एहिठाम फ्लैग मार्च भऽ रहल छै आओर फ्लैग मार्चमे ओ कहि रहल छथि जे एहिठामसँ एहि जगहके खाली कऽ देबाक लेल आओर दिल्ली पुलिसके जे छै से बड़ी अधिकारी सब एखन एहिमे फ्लैग मार्च कऽ रहल छथिन। स्थितिके की केना छै तकरा जनबाक जे छै से कोशिश कऽ रहल छथि आओर खास कऽ एहिठाम स्थानीय नागरिक सब जे छथि जे जिनका सबके हुनका सबके एहिठामसँ हटायल जा रहल छनि आओर तकरा बाद जे छै से स्थिति कोन तरहक छै ओ अपने सब देख सकै छियै। ओहि पार्किंगके जे स्थिति छै ओ बहुत बेभत्स देख सकै छियै जे एक एकटा गाड़ी जे छै से एहिमेका जरा देल गेलै आओर जे ओहि कात जे नहि जड़ल छै ओहिमे अहाँके भयङ्कर रूपसँ जे छै से तोड़ फोड़। तऽ कुल मिलाकऽ जे क्षति छै ओहि क्षतिपर बहुत मुश्किल छै किछु कहनाइ, कारण देख सकै छियै जे कोन तरहे एहिठाम नुकसान कयल गेलैए आओर एहि नुकसानके जे भरपाइ छै ओ अगिला किछु सालमे जे छै से सम्भव नहि छै, कारण जे स्थिति छै बहुत रास जे प्राकृतिक आपदा होइ छै जे नेचुरल क्लाइमिटीज छै ओहिके जे स्वरूप भऽ सकै छै ओहिसँ सए गुना बेसी जे छै से इंसानके द्वारा ई आपदा जे छै से आनल गेलैए, इंसानके द्वारा बनायल ई आपदा छै। आओर हमरा हिसाबसँ ई फुसियाहीँके जे छै चीजके लऽ कऽ जाहि जाहि चीजसँ बेर बेर कहि रहल छी जाहि चीजसँ लऽ कऽ कोनो एहिठुनका आदमीके कोनो भी कम्युनिटीके लोकके कोनो लेना देना नहि छै, ओहि चीजके लऽ कऽ जे छै से एतेक बड़का बवण्डर कऽ देनाइ जे दिल्लीके दिल जे छै से एक तऽ डस्टसँ सभक दिल कारी भऽ गेल छै आओर ओहिमे एहन जे जातीयता या एहन जे साम्प्रदायिक जहर फैलल छै पसरल छै तकरासँ दिल्लीके जे दिल छै ओ पूरा कारी सियाह भऽ गेल छै जे जकरा साफ केनाइ जे छै से अबैवला किछु समयमे बहुत सहज नहि हेतै। दिल्लीके स्थिति कतेक सामान्य छै ओ एहि दृश्यसँ जे छै से अपने लोकनिके पता चलि जायत। आओर एहिठाम जाहि तरहेँ जे छै से ईंटा रोड़ा पाथर एहिठाम जमा कयल गेल छै जेना लागि रहल छै जे एहिठाम रास्ता बनायल जा रहल छै, लेकिन से नहि छै। एहिठाम रास्ता बनल छै आओर बनल रास्तापर जे छै से ईंटा पत्थर एक दोसरपर जे छै से फेकबाक लेल एहन तरहक चीज छै। हालाँकि ई एकटा बहुत इफेक्टेड जगह छै जे करावल नगर भजनपुरा जे अपनेके कहने छलहुँ हेँ ई रस्ता, आओर एहिठाम दर्जनोके संख्यामे अहाँके नेशनल इंटरनेशनल जे छै से पत्रकार अपने सब देख सकै छियनि। लगातार प्रायः हर टी वी चैनल्सके जे छै से संवाददाता एहिठाम कवर कऽ रहल छथि। हम राजीव जीसँ कहबनि जे लगातार ओहि चीजके कनेक राउंड कऽ कऽ जे छै से पैन कऽ कऽ ओकरा देखाबथि आओर कोन तरहक दृश्य रहल हेतै, कोन तरहक जे छै खौफनाक समय रहल हेतै जाहि समयमे जे छै से एहिठाम एक दोसरपर जे छै से क्रियाके प्रतिक्रिया एक दोसरपर जे छै से पत्थर मारबाक ईंट मारबाक जे छै से काज चलि रहल हेतै। लगातार जिनकर जे जाहि तरहक संसाधन छनि ओहि संसाधनमे जे छै से हर हर चैनलके जे छै से एहिठाम पत्रकार सिर्फ खास कऽ एहिठाम जे छै से पत्रकारेके जे छै से अयबाक एखन जे परमिशन छै। बाहरी लोक जे छै एहिमे नहिके बराबर छथि। जे एहिठुनका नागरिको सब छथि, हम राजीव जीके कहबनि कनेक दहिना जे छै से एक रत्ती पैन कऽ कऽ देखाबथि, जे एहिठुनका जे बासिन्दा सब छथि हुनका सबके RWA के जे ओ गली सब छै, ओहि गलीसँ बाहर निकलबाक जे छै से एखन एहिठाम परमिशन नहि छै। लगातार अगर केओ गोटा बाहर निकलबाक कोशिश कऽ रहल छै तऽ जे सेंट्रल फोर्सेस जे छै से हुनका सबके पाछाँ कऽ दै छथिन। तऽ कुल मिलाकऽ जे छै से बहुत प्रभावित जे छै से ई जगह छै। आओर एहिठाम अहाँ ओ तमाम चेहरा जे नेशनल टेलीविजनके जे चेहरा छै तकरा सब गोटाके एहिठाम अहाँ सब देख सकै छी। तऽ कुल मिलाकऽ जे छै से ई रोड़ा पत्थर जे छै एकरा जतेक दिन एहिठामसँ हटैमे समय लगतै, बहुत समय नहि लगतै, 2 दिन 4 दिन 5 दिनमे एकरा सामान्य कयल जा सकैए, लेकिन जे स्थिति छै ओ आगाँ जे छै से 4-5 दिनमे दिल्लीके स्थिति सामान्य जबरदस्ती अगर करा देल जाय तऽ ओ ठीक छै, लेकिन जे भाईचाराके जे माहौल बिगड़लैए, जे एक दोसरके जे स्नेह जे समर्पण जे एक दोसराके लेल छलैए ओकर जे विभत्स स्वरूप देखबाक भेटलैए, ई बेर बेर कहि रहल छी एकेटा चीज जे दिल्लीके दिलमे जे छेद भेलै ने ओहि छेदके एतेक जल्दी जे छै से पटनाइ, एतेक जल्दी जे छै से ओकरा झपनाइ तोपनाइ या फेर एतेक जल्दी ओकरा सामान्य केनाइ सहज नहि छै। सहयोगी सरोज मिश्र आओर राजीव चौधरीके सङ्ग ललित नारायण झा, मिथिला मिरर, दिल्ली।